देखियौ, नमस्कार, प्रणाम। एखन मॉर्निंगके टाइम छै आओर एखन हम मिथिलामे थी, मिथिलामे छी। तऽ आइ हम जे छै मिथिलाके किछु अहाँके हम बता रहल छी। खास करके एखन मौसम जे छै से गाँव घरमे बहुत खराब रहै छै, कखनो बारिश भऽ जायत। आओर देखियौ, एहिबेर आम जे छै ने से की कहब अहाँके, गुच्छामे छै। यदि एहिबेर बचि गेलै ने आम तऽ बहुत जे छै से फड़तै, खाइत खाइत थाकि जायब। पता नहि गाँवमे ओहि टाइममे रहब नहि रहब, लेकिन आम हमरा लगै बड्ड हैत। आउ बन्धु, एगो चीज देखा रहल छी। ई हमर पड़ोसी छियै। तऽ ई बाबाजी जे छै से एखन बहुत पाइ निवेश कऽ कऽ घर बनेलथि हँ आओर फर्स्ट क्लास घर। बंगालसँ आयल छलै मिस्त्री बनबै लए। लेकिन हम एगो चीज कहब अहाँ सबके कि देखियौन, एते महंगा प्रोडक्ट बनेलथि हँ, एते सारा खर्च भेलनि। आओर या तऽ ई कतहु हेतै जाम, ठीक छै, पता नहि, किया तऽ एकर चाभी हमरा नहि पता यऽ जे हम हिनकर कतहु हेतै बहैवला सिस्टम पानिके तऽ हम निकलवा दैतियनि। किया तऽ एहिसँ सीलन पड़तै आओर एते पाइ खर्च कऽ कऽ घर बनेलथि हँ आओर सीलनके वजहसँ घरमे नुकसानी हेतै। तऽ हम मिथिलाञ्चलमे एगो चीज जरूर कहब कि यदि अहाँ गाँव घरमे नहि रहै छी ने तऽ एते पाइ निवेश कऽ कऽ नहि छोड़ियौ। आ यदि छोड़ै छियै ने तऽ एगो सेफ्टीके लेल एगो इंसानके जरूर रखियौ, चाहे ओकरा अहाँ नौकरी पर राखि लियौ, चाहे मंथली ओकरा किछु पेमेंट कऽ कऽ कि अहाँके घर देखैत रहत। किया तऽ निवेश एते करै छी, एते मेहनत कऽ कऽ लोक पाइ कमाइ छै आओर फेर देखियौ एना जे पानि रहतै जाम, बारिशके टाइम छै, तऽ सीलन हेतै, सीलनसँ मकानमे प्रॉब्लम हेतै। आओर ई नये नये मकान बनेलथि हँ। तऽ मिथिलाञ्चलसँ इएह रिक्वेस्ट यऽ, या तऽ एते पाइ निवेश नहि करू, आ करै छी तऽ ओकरा एगो सेफ्टीके लेल ककरो छोड़ि दियौ। फेर देखियौ आम, बाप रे, एहिबेर आमके जे छै से की कहब, जबरदस्त छै। बचि गेलै तऽ खाइत खाइत थाकि जायब। चलू, एहि चीज पर मे ध्यान दियौ मिथिलाञ्चल। यदि अहाँ निवेश करै छी, गाँवमे शौकसँ बनबै छी, तऽ ओहिके लेल एगो करबै व्यवस्था। किया तऽ एना जे पानि जाम रहतै तऽ एहिसँ जे छै से नुकसान छै आओर ककरो नुकसानी हेतै तऽ ई गलत बात छै। तऽ कोशिश करै छियै, एहिठमा कोनो एहन छेद हेतै या किछु हेतै, नीचाँ देखै छियै, किनको लग चाभी हेतनि तऽ एक बेर ऊपर जाइके हम कोशिश करब। किया तऽ एहिसँ जे छै सीलन पड़तै आओर मकानके बहुत नुकसानी हेतै। किया तऽ ताजा मकान बनेलथि हँ आओर बहुत अच्छा मकान लागि रहल छै, बहुत पाइ खर्च केलथि हँ बाबाजी। तऽ एहि चीज परमे जे छै से ध्यान हेबाक चाही। धन्यवाद।